शुरूसँ कहियौ ने। जा ओहो रिकॉर्ड हेतै, दूर जो। है कथा बहुत आदमी सुनऽ लए रहै छै परेशान, गाममे जे नहि छै। गौरी काम दहन आ महादेवक व्यवहार देखि कऽ डेरा गेली। हुनका कतहु चैन नहि भेटनि। सदैव शिव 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 रटैत रहथि। एहि बीचमे हुनका नारद मुनिसँ भेंट भेल। ओ महादेवकेँ प्राप्त करबाक उपाय पुछलखिन। नारद कहलखिन, बिना तपस्याकेँ महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कयल जा सकैत अछि। तखन सखी सभ महारानी मैनाकेँ सभ बात कहलथिन। मैना गौरीकेँ बजा कऽ कहलथिन जे अपनहि घरमे सभ देवता छथि। हुनका सुकुमार शरीर छनि, वनके तपस्या योग्य नहि छनि। तेँ लऽ कऽ कैलाश पर बड़ कष्ट हेतनि। तेँ हेतु हमर विचार जे घरहिमे ओ पंखा खोलि दियौ। घरहिमे तपस्या करू। मुदा गौरीकेँ ई बात नहि जँचलनि। बिना महादेवक तपस्याके तपस्ये हुनका चैन नहि भेटैत छल। गौरीकेँ दुखी देखि माय बहुत चिन्तित भेलीह आ अपने जंगल जाय तपस्या करबाक आज्ञा दऽ देलखिन। गौरी माय-बापकेँ प्रणाम कय सखी सभक संग वन विदा भेलीह। ओ पटोर आ गहना खोलि कऽ कृष्णजिन्य आ बलकल पहिर लेलनि आ गौरी शिखर नामक चोटी पर चलि गेलीह। फल-फूलसँ लदल मनोरम स्थानकेँ देखि ओ ओकरा साफ कय तपस्याक वेदी बनाओल। ओहि पर बैसि कऽ ओ कठिन तपस्याक आरम्भ कयलनि। गर्मी मासमे चारू कात धूनि लगा कऽ सूर्य दिस ताकि कऽ तपस्या करथि। बरसातमे बिना औढ़ बाला स्थान, जतय पेड़-पौधा नहि हो, औढ़ बाला स्थानमे तप करथि आ जाड़मे जलमे ठाढ़ भऽ कऽ तपस्या करथि। जे तपस्या मुनिगणकेँ पार नहि लागल से तपस्या एकटा सुकुमारि कन्याकेँ करैत देखि मुनि लोकनि हुनका दर्शन करऽके लेल आबय लगलाह। सभ हुनक प्रशंसा करय लगलाह। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय सिंह एकहि घाट पर पानि पीबैत छल। गौरीक तपस्याक प्रतापसँ कैलाश ओ गौरी शिखरमे कोनो अन्तर नहि रहि गेल। गौरीसँ प्रभावित भऽ ऋषि मुनि सभ नारद संग महादेवक ओतय गेलाह। हुनकासँ विनम्र कहलनि जे हे महादेव! गौरी तँ एहन तपस्या कऽ रहल छथि जेहन आइ तक कियो नहि कयलक आ ने आगू कियो कऽ सकत। आबहु अपने हुनकासँ प्रसन्न भऽ हमरा लोकनिक काज करियौक। महादेव कहल, गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलनि। आब हुनकर मनोरथ पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइत जाउ। अहाँ सभक काज अनायासे भऽ जायत। महादेव बूढ़ बाबाजीक रूप धय गौरीक तपस्याक स्थान पर गेलाह। बाबाजीक रूपमे देखि गौरी हुनका स्वागत सत्कार केलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलनि जे कोनो तरहक विघ्न बाधा तऽ नहि अछि? इहो पुछलनि जे कोन कामनासँ एतेक पैघ तपस्या कऽ रहल छी? गौरी अपने किछु उत्तर नहि दय अपन सखीकेँ इशारा देलखिन। ओ कहलथिन जे हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कय रहल छथि। जहिये ई तपस्या शुरू कयलनि तहिये आश्रममे जे फल-फूल लागल लगौलनि ओ सभ गाछ बढ़िआँ जकाँ फल-फूल दऽ रहल अछि। लेकिन हिनकर कामनाक फल एखन अंकुरो नहि फूटल अछि। बाबाजी गौरीसँ पूछल, की ई बात सत्य कहैत छथि? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई सत्य कहैत छथि। ताहि पर बाबाजी अपन निराशा प्रकट करैत, महादेव रहथिन बाबाजी, ओ निराशा प्रकट करैत कहल करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधना कऽ रहल छथि। बाबाजी कहै छथिन जे हमरा हुनका होइन जे कोनो पैघ जचना करै छथिन। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलखिन जे हमरासँ कोन अपराध भेल जे अहाँ एना अहाँ एना निराश भऽ तमसा कऽ जाइत छी। बाबाजी बजलाह, अहाँ हमर अपराध नहि कए अपन हानि केलहुँ। ओ महादेव रहथिन बाबाजी रूपमे। अपन हानि केलहुँ अछि। हमरो पहिले अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल, मुदा अहाँक आभीष्ट बूझि घृणा भऽ रहल भऽ गेल। अहाँ असर्फी बेचि कऽ माटि कीनऽ चाहैत छी। हाथीक सवारी छोड़ि कऽ बड़द पर चढ़य चाहैत छी। सूर्यक प्रकाश छोड़ि कऽ भगिजोगनीक इजोतमे रहय चाहैत छी। कोठा सोफा त्यागि कऽ मरघटमे दिन बिताबय चाहैत छी। कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतय ई भिखमंगा महादेव? अहाँ सन सुकुमारि आ परम सुन्दरीकेँ ओहि बूढ़ भिखमंगाक महादेवक वर जोड़ी केहन लागत? अहाँ केहन चन्द्रमा सन मुख आ महादेव दाढ़ी मोंछवला विकट मुँह। अहाँके कमल सन आँखि आ हुनका 3 टा आँखि विचित्र। अहाँके हाथमे फूलक बेनी आ हुनका हाथ आ देहमे छाउर हँसुथल। अहाँक शरीरमे सोनाक गहना आ हुनका शरीरमे साँप लेपटल आ गर्दनिमे मुण्डमाल माजल। अहाँ अमंगल मंगलमयी आ ओ महा अमंगल छथि। अहाँ महाराज हिमालय बेटी आ ओ ककर सन्तान छथि तकर कोनो पता नहि छनि। धनिक तेहन छथि जे देह पर लत्ता मात्र नदारत छनि, नहि छनि। कन्या लेल लोक वरके जे जे गुण तकैत अछि, एकोटा गुण महादेवमे नहि छनि। हुनकासँ बियाह कयलासँ अहाँके कोनो मनोरथ पूर्ण नहि होयत। अहाँ पर महादेवके जे कनियो अनुराग रहितनि तऽ ओ कामदेवके जरा कऽ भस्म नहि करितथि। ओ अहाँके योग्य वर कदापि नहि छथि। गौरीके कहै छथिन ओ बुढ़बा। महादेव निर्गुण ब्रह्म थिकाह। महादेव निर्गुण ब्रह्म थिकाह। ओ अपन इच्छा अनुसार, हँ, अभी गौरी कहै छथिन, महादेव तऽ निर्गुण ब्रह्म थिकाह। ओ अपन इच्छा अनुसार सगुण सेहो होइत छथि, सगुण सेहो होइत छथि। उएह ब्रह्माक रूप धय संसारके सृष्टि करैत छथि। सभक आदि पुरुष उएह थिकाह, तऽ हुनकर बाप पुरुष के भऽ सकैत अछि? सभ विद्याक ओ आदि उएह छथि, तऽ ओ हुनके श्वाससँ वेद बहरायल अछि, तखन ओ मूर्ख केना भऽ सकैत छथि? गौरी कहैत छथिन, कोनो गरीब लोक मोनसँ हुनका पूजा करैत अछि तऽ ओ अत्यन्त प्रसन्न भऽ धनिक भऽ जाइत अछि। हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगल नहि भऽ सकैत छथि। अहाँ अपने पापी छी। ओ बुढ़बाके गौरी कहै छथिन, अहाँ अपने पाप छथिन।